बाप रे, नया कनिया छै, कते कला भए गेलै भेटला। कहैत की दै जे हम असगरे छी अंगनामे। माना भैया कनिया छी आ कोई नहीं रही अंगना में। कम से कम अंगना में रहते तब दुनू प्राणी जिनका बतिएबो करते, हमरो मन लागे। टोला पूरा सामने कोई चिन्हबो नहीं करै छी, ककरा लग हम बतियाए लागी? आ एगो हमर घर वाला बकलेला बुझबो नहीं करते घर वाले के मन के बात। ए, छागर के खुले छोड़ि देने छी। ये अब कथी करे? 24 घंटा बान्हे के रखिए। भेलै खाना पीना भेल? अहाँ से एगो बात करऽ के हमरा। हमर बात अक एते कला से एते दिन से बात, कोन बात? ये मामा। कथी ये? कथी के खाना नहीं बनेने छी हम। से कही खाना नहीं खेबै? हम हमर ना एगो बच्चे से शौक है। कथी से बच्चे से शौक छ? कथी के है? बुढ़िया बने के? नहीं। हाँ। होटल में दुनू प्राणी जाए, दुनू प्राणी निमन निमन सामान सब ऑर्डर करी आ खाए। होटल में? हाँ, ये कथी कहू, कुमार में कहै छली तऽ बाबू नहि जाय दै छलै अकेले दुआरे। आब तऽ ओकरा दुनू साहेब जाइ सकै छी ने घरवाला। ए। थोड़ी। होटल से नीक खाना लोग कहै छै अपना घर में होइ छै, अहाँके होटले में नीक लगैया? ये घर में नीक होइ? लोक सब देखियौ तऽ बियाह कऽ के अबैत रहै तऽ कतऽ कतऽ जाइत रहै घूमऽ। कोइ जाइ काठमांडू, कोइ जाइ कतऽ, कोइ जाइ कतऽ, कोइ भरत ताल जाइ है, नया नया फोटो सुन घिचबऽ। यहाँ केहन छी, हम बाते नहि बुझै छी। एहिठिना अपना आरके दुनू गोटा फोटो खिंचा लिअ ने। तऽ फोटो घिचा लेबै होटल में, चलू ने खाय। आ हमरा खातिर, हम अहाँके निमन घरवाली छी ने? ए, कते नीमन छी जे बाप रे बाप, टीमनो से नीमन। हाँ, तऽ अहाँ हमरा से प्यार करै छी नीमन ने? इएह है जे कनिया जे होटल में जाइ जे खाय ला कि अपना घर में 12 टा चीज, तरुआ, भुजुआ, दालि भात, तरकारी, पापड़, आ नहि तऽ ई तरकारी। जो जो चढ़ ना बात सुनो, चलो तू हुआ छोड़ दे, जो हम नहीं बनबै छी, हम नहीं खाइ छी। बकरी आरके पिया देलियै। मैं कहने रहियै बकरी आरके कहे पिया दै ला। पानी पिया देला। आ दूध पिया दै ला। तो बकरी के बच्चा था खिंचायल छलै, पिया देलियै। हमरो साँझे मन होइत रहियै होटल में दुनू प्राणी एक दिना जाके खैतियौ। हाँ तऽ मन होइत रहै तऽ केना जाइ छी? केना बहाना बनबै छै तऽ देरसँ? मन होइत रहियै, होटल महग छै ने। आ हमर पप्पा जे बियाह बाजी में देलक ढौआ सब ओते से। एगो ढौआ छेबे केलै। पप्पा जे कर देलकै बियाह, ढौआ मारी, बाप रे बाप। तऽ कहलकै कते खर्चा भऽ जेतै? बड़ होतै तऽ 1 से 2 हजार होतै। दुनू प्राणी खा लेब, हाथ पकड़ के जायब, दुनू प्राणी होटल में खा लेब, घूमि के चलि आयब। और बड़ शौक से हमरा नहीं। हाँ। गे हमर टुनिया गे, हे बाप रे, अहाँ जे हंसै छियै से जेना लगैत रहै जे सूरज भगवान उगलै। हाँ, तऽ अहाँ होटल में लऽ के जेबै ने हमरा तऽ हम सब दिन हँसिते रहब, तऽ हम अहाँ से रुसि रहब। जाउ। दूर जाओ, एहि होटले ले जाए खातिर 1000 न 2000 टेंशने नहीं लिए ना। हंसने ना। कहू ना। और किछो लगेबै कि अहिना जेबै? नहि, हम भोरे भोरे पहनबे करे नहा सोना के, आब नहि कुछो लगेबै। सचाइ बड़ी नीक लगै छै। एकटा फोटो खींच दियौ ने अपना दुनू गोटा। मोबाइल घरे में, मोबाइल लऽ के आबि। लऽ तऽ मोबाइल। कोनी होटल में जेबै ने तऽ ओहि लए खिचबै अहाँके फोटो। होटल में नहीं, अपन मिथिलांचल के घर के फोटो में लिए ने भी। रुको, मोबाइल लऽ के आबै छी। मोबाइल लग गया था। साची कहो हमसे या या। तुमसे कितना प्यार रुको। है। हेलो, हंसू किनका? हाँ, खींच लेली। एगो आरो, रुकू। हाँ। अरे, हमर मुंह कहाँ एलो? लू, अहूँ के मुँह अबै देखो या। अरे, हम अपने से गीत गाबै छी। अहाँ टिकटॉक बनाउ तऽ। टिकटॉक? हाँ। आ ये लोग सब कते कते लव धप करने टिकटॉक। के छै अगल बगल में? कोई नहीं छै। अखनी मयो बाद गेल छी, रहू ने। तो लव धप। रिलैक्स तऽ असगरे में नहीं जे दुनू प्राणी को। अल्लू। गाबा। अल्लू, गाबू। साची कहो हमसे तुमसे कितना प्यार है, तेरे बिना क्या जीना, अब जीना। अरे, लोग सुन देखै ए कथि कथि बा, हम वीडियो नहीं बनेबे। ओए, ओहिठिना कोनो दोसर छोड़ी गान छै, एना कर जी तू। हमर लाज लोग हम। लाज एठिना कोन छै? आसमाने छै कि सूरजे छै कि धरतीये छै? और के छै कि घर दुआरि छै? नहीं देखू, हमर माय सब कथि कहै छलै, देवाल के काम रहे, कोन ठेकान आँखो होते देख लेते तऽ लाज वाला तोहर बात। माय छलै वो 17 शताब्दी के लोग, अखनी 21 शताब्दी चलि रहल छै। बकलेल ही कहीं गाने धन। उ बात है, यही एतऽ। बनाएब दुनू प्राणी वीडियो निमन। चलिए चलू तैयारी हो चलू होटले में बना हम तैयार छी हम नहीं मन लगै छी अहाँके से एहिमे आ चप्पल पी ए, चप्पल पी पिन्हने छी सैंडल वाला देखी तऽ खाली चिकन लगै घर लगा दियो घर लगा दियो हम लगा दै छी आ माय एते तऽ फेर कहते कतऽ गेल छै तब चलि एबै खा कऽ हाँ तब चलि आयल रहबै आ और मायो घुमले मायो चलि। के बुझा दे मायो ला कनिका लेने हम पैक करा कऽ अरे बाप रे हमर साउस नहि खेतै कोनो से जहिना तू चाली गिंगीटा अंडा खेबही तहिना माइयो खेतै माय आर के शुद्ध शाकाहारी छै होटल में नहि कहियो खाइ छै। शाकाहारी सामान निमन मोर मिठाई सुन मायो ला सने साइन देबी हम हे चल भक्ति न छै ई बुझै छै जे ये हमर नहि शौक पूरा भऽ गेल हम कनिका घोग लऽ लै छी शौक पूरा भए गेलै हाँ घरे वाला घर वाली संगे शौक पूरा होइ छै कि और दोसर गोरा शौक पूरा होइ छै नहि, चलू से- अहाँ की खेबै केक खेबै कि पिज्जा खेबै कि गीजा खेबै यार, कि पिज्जा- मौज मखान खेबै कि दूध मिश्री खेबै कि माछ खेबै कि तरुआ खेबै कि कते बजी है मोमो खेबै आ मंचूरियन खेबै है मोमो में पड़ा के मौज डाल लगे पड़ा के मौज खेबी एकटा पड़ा जोका छबे के लिए और पड़ा के मौज खेबी तऽ और सिंहेसरा भए जेबी कते बजी ये पड़ा के मांस वाला नहीं खेबै मुर्गा के मांस वाला खेबै चिकन मोमो ककरा कहै छै चिकन मोमो यहाँ नहीं बुझब चिकन मोमो होइ है चिकन चिल्ली होइ है चिकन सॉसेस होइ है खाए वाला चीज के नाम पेट भरे छै ओहिसँ हाँ हमर पेट भरि जाइ है हमरा भात चाही तू अपन खैहा हम लेकिन भात खेबै हाँ आ लेकिन निमन होटल में लऽ के जायब महग वाला में जेबै सब सामान भेटतै अरे एहिठिना गाम में एहन सुंदर होटल खुललै ने हाँ ओहिना राजमा नहि भेटै छै कि ओहिना पूरी नहि भेटै छै कि तरकारी नहि भेटै छै कि भात दालि तरकारी नहि भेटै छै चिल्ली नहि भेटै छै कि पिज्जा नहि भेटै छै गीजा नहि भेटै छै जाओ हम ही जेबै अरे तर वएह ये अहाँ हम अहाँके दालि भात वाला होटल में कहै छी लऽ जाय लागे मतलब ओहिठिना चौधनी होटल छै नाम ओकर चौधनी होटल 14 प्रकार के खाना भेटै छै भरखार छोड़ा होटल मेने मेने क्या कहि आयल छै विदेश से से खोललकै हाँ तऽ हम मोमो सुन भेटलै चिकन चिल्ली सुन सब नहि तऽ हम खेबे नहि करबै हम चलि अयबै। सब चीज भेटै छै हाँ तऽ चलू टेंशने नहि लिअ ने हँ बात करैत रहै छी हमरा अहाँ पर विश्वासो नहि होइत रहैए कखन तक आबके पिता गेल विश्वास है चलू ने नहि पिता छोड़ि देबो हम फेरो खाइत रहबो नहि पिता चल बुझाइ छै दारू जे छै हमरा आ खटिया पर जेबै तबे छुटतै तीतर छै ने एगो तीतर छै ने की भेलो के छ ए, हम ही छियौ हाँ बाबा बोला ना एगो ला ने की बोलबो बुझै छी तोरे मे दियै छियै तऽ पियै छियै आ नहि पीबै तऽ जीबै रहो हाँ, बैठा बैठा आनि दै छौ हँ धनैया धनैया जीना है तो मुझको शराब बड़ लेट लगबै छै जुलुम चाल छै हौ तोरा के ला। अरे मर एना पटक के किया छै जीरो एकटा तोरे देखियो भीतर कते कस्टमर से नहीं देखी छो एकटा तोरे पर खाली ध्यान देबी तऽ भेलै हमर अरे तऽ अस्थिर से देबही तऽ हटि जे ने हम तोरा की कहि दै छियौ चुपचाप पिया बहुते कस्टमर देखऽ पड़तै हमरा हेलो ई कोन एतबे दारू हमरा की हेतै रे एते से एतबे दारू देलियो ह जिंदगी भरि से तऽ हमरे दोकान पर पी छा पैसा दए कऽ पियै छौ कि की करै छौ रे पैसा तो दे छो दै छियौ ने 6-7 महीना के 500 1000 रुपया छो हमरा पास से देबे नहीं करी छो अरे घर तोड़ के भागि जेबै आ हम दोकान छोड़ के चलि जेबी से घर तोड़ के भागबै रे पी छा तऽ ढौआ दऽ दे तब हम ओते के पूरे के तोरा देबो तऽ अखन अखन एकर ढौआ तू नहि लेबही एहन बात करी छा तोरा फ्री में हम पिया देबो फ्रीमे पियाबै छै चुपचाप पिया एहन कतहु ने देखलियै फ्रीमे पियाबै छै नहीं देखी छा तऽ देखबो नहीं बाप कर दादा सब दिना हमरे सने हमरे दुआरि पर हरबाहके काम केलकै आइ बेटा दारू दोकान खोलि लेलकै तऽ नवाब भए गेलै बड़का नवाब रौ हाँ ए दूटा मुरै दूटा बादाम आ मरचाइ नून नेने यार छूटे दारू पीबै रे और कते रुपया के लेबो से नहीं कह सकै छो रो ला ने दूटा गोटे रुपया गोटे रुपया दूटा देबही तऽ की भए जेतौ दुईटा तऽ देबो लेकिन ई नहीं कहबो से यही रुपया के दिया 5 रुपया के 10 रुपया के होई से रो ला ने रो हमरा डंग पर दऽ पीढ़िएमे लोक जब मुरै उरै उखाड़ि कऽ लऽ कऽ जाइ हे बादाम नोचि ले हे हरियरे हरियर आ तोरा हरदम पैसे पैसे रे आजकल कोन सामान तोरा फ्री में दऽ देतो क्यों रो ला ला 20 टका के ला 20 टका के ई ला। नहीं भेलो बात मरचाइ दिया हरियरका रे दूटा। हाँ शान से रह। हाँ डनैया डनैया। कट करो ना सर। अरे कुछो नहीं है, नहीं अभी मिर्चाई है। अरे ननैया रे रे भोर से साँझ कर दे छै ओहि गुफामे ढुकै छै तऽ जेना वएह सब जातिए पैसा दैवला हमरा आरके फ्रीएमे बेच हे रौ। ए दै छियौ रुका ने। बात कखनी दै छी तू तखनी जब दै छियौ दै छियौ। ई तऽ दारुए सरा मरी की जे रे। अरे कनि नूनो दही नून तुम छौ कि नहि छौ बाप रे बाप। हे तू वही से काम चला ला, आइ कुछो न है बहुते कमा। नून नहि है रे नून। आइ बहुते कस्टमर आयल छलियै, सबे चीज सठि गेलै, बात बुझा न। ये ठीके छै। आइ छै एकरा दोकान नहि छै आबै। ई बात तोर सच भऽ जेतो। सचे सचे रो खाइ जा। बुलंद देवियाय सर्वदायाय नमः दारू जिंदगी बनाया नमः दारुआय पवित्राय अपवित्राय नमः। आ बुझाइ छै बड़ मजा घुमल। एरो गनी पानि ला रे। बड काड़ा लगै छै थोड़ा बीस ठीक तऽ नहि मिला देलकै कहूँ 500 टका खातिर। कथी कहलह? कनि पानि ला। ए पानि लेबह? हाँ पानि। 10 किलोमीटर जाय पड़तै यहाँ पानी। गनी ननिया नून ननिया नून। कते बजे रुका दै छियौ। आनि देखियो आनि देखियो आनि देखियो थोड़ा खाली हमरा ई भुजिया दए देलकै कच्चा मरचाइ। एक तो दारू बा बड़ी करक छै। हाँ दही दही बउओ मन से खा मन से पिया। हाँ मने रे सुनी। हाँ कहा ने। कनि पानि दए दे ने बाप दए तऽ तू घी मिला देल छी बड काड़ा छौ यार। कई बेर कहियो 10 किलोमीटर जाय पड़ती हो। आ दोकानमे दोसर गोरा मांगतो तऽ 50 किलोमीटर तऽ भागि दौड़बा से तू आनि कऽ देबही। आइ ना हम मांगै छियौ तऽ 10 आ 5 करै छी। 50 गोरा ने 50 टको देती बुझलह। हम तऽ तोरा जेना मांगै छियौ उधारिये। मरचाइयो ततेक करू छै बाप रे बाप। दारू तऽ बड़ी निमन छै बाप रे बाप। एहन गोद गोद दारू। ये होटल है। की मिला के देलक। होटल चेन्नई में खोललकै यऽ नहि कहै छी छड़ा लंदन से होटल मैनेजमेंट पढ़ के आयल छै, कहलकै हम अपने गाम में विकास करबै। एहन होटल? हाँ यह ना बड बढ़िया खाना दै छै। अरे बा रामलाल झा रे। हाँ ए तू अकर हलमना ला अभी भगनवा के बेटा छी ने रे। ओहि कथा जाउ ने, हम लए बैठै छी। अरे ए काम करन अपन काम करन। हाँ तू भगनवा के बेटा छी ना रे रामलाल। हाँ तू भगनवा के बेटा छी ने रे। ए तोरी काम कर ना खा ना पिए ना और फैमिली छै से नहीं देखै छै संग में। हाँ से तो देखै छियौ फैमिली के। अरे कोन गाम बियाह करना छी वाह। बरियाती गेल हा से बिसरि गेल हा। बरियाती हम गेल रहियौ। तो के गेल रही? बस हमर उ भैयारी गेल रहो हमरे ना देखै। अच्छा ले खा खा खा। अरे चितर से ना। हाँ काका। हने आबो। हाँ काका कब एलो? हमरा आर कथी कथी खेबै से कहियो। हाँ हमरा दुनू प्राणी के लागी 2 प्लेट मोमो आनि दियौ, 2 प्लेट चिकन चिल्ली आ चिकन लॉलीपॉप आ कथी के है चाउमीन 2 प्लेट। अच्छा चीज आनि दियौ। हमरा ला सीधा सादी भात दालि तरकारी बुझली आ एकटा कच्चा नेमो दए दिए आ मरचाइ छौ तऽ दए दिए भए गेलै। हम ओकरा ओतबो चीज दऽ दियौ, हम जे सब कहै से सब हमरा आनि दियौ। काका हो काकिया कहियो कोनो होटल में नहीं लगल छ? हेलो से सब तोरा हिसाब बारू लेके कोन जरूर छौ, अपन काम कर ना। जवानू के जा। ये बारे रुक ना, कथी कहै बिरयानियो रखै छियै? हाँ, सब चीज है। है, एक प्लेट हो लऽ लेब, एक प्लेट लऽ लेब। बथुआ साग के बिरयानी कहै छै? बिरयानी कहै छी, बिरयानी कहै छी, बिरयानी। ओकरा कहै छै बिरयानी रे। मांस के नहीं रे छौ बनित मुर्गा की ओही दिया कहै छौ। राइस फ्राई में रहे बिरयानी, मांस है ओकरा कहै बिरयानी। अच्छा ले ले किया जल्दी आ, साँझ पड़ि गेलै। रामलाल। हाँ। बड़ सुंदर छौ। ए, अपन काम कर ने, जे खा पिया ने जा ने, बूढ़ सूढ़ साँझ पड़ले धड़फड़ा के खसि पड़बह कतौ। आ बाबू कथी का चढ़ि गेल है? नहीं कनिया, कनिया नाम जिज्ञा तोहर। ए, एकरा नाम से तोरा कोन जरूरी छै, अपन काम करे ने। तो आब टोला पड़ोसा के छी रामलाल आ तोहर बाबू हमरे धिये पुते छै कह। हाँ तऽ हमरा सब पुछलह सब चीज तऽ भए गेलै ने। कनिया बहरिया मुँह झाँपै छै से नहि देखै छह? एलियै खाना खाइ लए, तू बोलऽ से नाम की छियौ? ए आइ काल्हि के कोन कनिया मुँह झाँपै छै रौ? आँय, झाँपना छै ने, तोरा सामना मे देखै छै ने। अच्छा खूब झाँपना छौ, नीके बात। बूढ़ सूढ़ जकाँ तऽ लक्षणे ने छै। हम तऽ नामे पुछलियै, गाम पुछलियै, बाबू के नाम पुछलियै, तऽ आर की की सोचै रहै छी? ले खा खा, पिय पिय। यानु नहीं ये भूख लागि अइली अइली। तो की बूढ़ भऽ गेलै, नाक लगली एकरा। ये हम नहीं खेबै होटल में, चल तू तो एकरा तो की बुढ़ा तोरे आँखि तखन से। ए, चलू छोड़ दियौ ई छोड़ा के। कते काल से, ए, कते काल से तोरा दै छलै? चलू, नहि खेबै, चल। कथी भेल काका? गेले गेले, हे रे हे रे। कथी कहल तू ओकरा सबके हौ? रौ बूढ़ के हाथ किया ना उठाबै छी हैं? तू जा हमरा दुकान पर से, चल जा। अरे जा ना, जा, अरे जा, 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 अरे जा, तोरा तोरा लायक जा जा हमरा दुकान पर से। अरे आज दिन से हमरा दुकान पर नहीं करे बात कर दी छौ। अरे तुम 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 कलरा करा रे, ए तू हमरा करा के ढगला रे। ए आई कल हम करा में पैसा जी बजाय ढगा मार करा रे। देखी तो खुद गेला के नहीं गेला गए 50 रुपया के पीरो से हमर दुकान चलती हो। दयाल बन गया है जरा क्या बुझल है? अरे दम मारा दगा। आज दिन के बाद से हमरा दुकान पर निकल जाए, चल जाए रसिया। डरा दम गम पर तनी बनाया। एक कल छोटे हमारा नेप नहीं ढाला। डरा हिसाब लिखा। कथी करबो कथी है? करबो कथी है? डरा हिसाब लिखा। हाँ जा जा जा। आज दिन से वही से नहीं टॉपिया बुझ जा। कहाँ से हमरा दुकान पर चल अभी हो बाबू, हो बाबू? 2000 1500 रुपया भऽ जेतै। मोमो, बर्गर, पिज्जा सब सामान छलै बनि गेल, आब सब नुकसान भऽ जेतै। कतऽ से चलि अइयै बुढ़बा? 50 रुपया के धन पीलक आ हमर सब नुकसान कऽ कऽ चलि गेल। आइ दिन से हमरा दुकान पर जलै ओहिसँ कपार भाङि देबी हम। हमरा दुकान पर आज दिन से अली कहियो तऽ।